Hello guys, good morning, welcome to my blog, Shikha Maithili blog. आइ मंगलवार के दिन है, ट्यूसडे गाइस। और बहुत पानी पड़ि रहल है, मतलब छाता लगे देखै छियै, एकरो छोड़ि देबै। हमहूँ कनि स्कूटी लऽ कऽ मन्दिर जेबै। आइ बजरंगबली के आज मंगलवार है, महावीर का वार है, तऽ जाइ छी मन्दिर। और पानी हमरा जाय नहि दै छलै, तैयो हम सोचली कि कनिका देर पड़तै आ छुटि जेतै, तऽ ताले नहा उहा लै छी, तैयार सैयार भऽ जाइ छी। लेकिन पानी छूटऽके नाम नहि लै है गाइस, ताहि दुआरे हम कहलियै आइ भीजोके जेबै। हाँ, स्कूटी रोड पर है गाइस, रास्ता बहुत खराब है, ताहि दुआरे स्कूटी रूममे नहि लऽ जाइ सकली रातिमे, ताहि दुआरे रोडे पर छोड़ि देलियै, एक जगह रखने छलियै। तऽ फेर ओतहिसँ स्कूटीके लऽ कऽ जा रहल छी मन्दिर प्रसादी चढ़ाबऽ। बिजली भाई, पानी है भाई, पानी है। तऽ गाइस स्कूटी रोडमे छलै, हमरा निकालैमे बड्ड दिक्कत होइ छलै, कैलाकि ओतऽ थाल छलै, पानी छलै। यदि हम हाँकितियै तऽ कहूँ पिछड़ि नहि जाइ, हमरा से डर होइ छलै, हम गिर नहि जाइ। ताहि दुआरे हम अपन हाथेसँ गुड़कैली आ ताहिके बाद स्टार्ट कयली, कैलाकि हम एकदम स्थिरसँ हौकै छी आओर एकदम सावधानीसँ हौकै छी गाइस। तऽ चलि गेली हम मन्दिर। ई मन्दिरके नजारा है गाइस, देखियौ ई बजरंगबली जीके मन्दिर है, साथ साथ एतऽ शिवजीके मन्दिर सेहो है। ई रामपुर गाँवके मन्दिर है आओर इएह छथिन बजरंगबली जी। जय बजरंगबली गाइस। बहुत नीक मन्दिर है, एखन पानि पड़ल है तऽ आरो हरियाली एकदम साफ सुथरा बुझाइ है। आओर हम हरेक शनिके आ मंगलके ई मन्दिर जरूर, चाहे भोरमे या चाहे साँझमे, मन्दिरमे प्रसादी चढ़ाबऽ जाइ छियै हरेक शनि आ हरेक मंगलके। बहुत नीक लगै, एते आनन्द अभी बाते छोड़ि दियौ। तब मन्दिरमे प्रसादी चढ़ाकऽ हम चलि गेलियै स्टूडियो, कैलाकि स्टूडियोमे गीत गाबऽके छलै, ताहि दुआरे गेलियै। इहे वाला ले ला। हाँ हाँ हाँ, हे वाह, हाँ हाँ, ल ले ला। हे वाह। पहले लिया गया। यार लेकिन और नजदीक रहता ठीक है भाईजी। किछ रह बजे बजाउ त भाइजी, रुक रुक, बाहिर बजा ल। हाँ ठीक। आबि जाओ, आबि जाओ। कोरस लऽ लेलियै भाईजी? सब कोरस आबि गेलै तऽ कथी। Hello guys, I mean shooting set. अहाँ सबके किछो देखबै छी। फेरसँ नया रोपनीके दिन चलि अयलै, रोपनीके साल चलि अयलै आओर हमरा सबके सेटमे फेरसँ हरियाली भऽ गेलै। देखियौ आब। रोपनी करै छी बारह दिल मनसा, रोपू रोपू नशा जनमा अपना मन दिलासा। ए अखन बिछन उखाड़े गाइस, ओहिमे काल्हि गीत होतै, ओहिमे रोपेतै गाइस। ओहि साइड कोन कोन अथी है, टूटि जेतै। कोन अथी है ई धान? ई कतरनी छै। कतरनी। आ ई ओहो छै कतरनी। ओ छै मोटका कतरनी, ई छै पतला कतरनी। अहूमे रोपेतै गाइस, एकरा बाकी है जोता वाला, गलला बाकी है, ओहिमे भऽ गेलै, ओहिमे काल्हि रोपेतै। आरो रोपा गेलै आइ दिन भर। रोपा वाला देखा दी। रोपऽ वाला रोपा गेलै। धान रोपायल जेतै, धान के नाम कथी बुझलियै? कथी? सोना सवरना, मतलब सोना आ सवर के बैसना। सात सिंगार, सोना और सिंगार करना ना। चलू चलू गाइस, अहाँ सबके सोना सवरना धान देखबै छी गाइस। चलू, सोना सवरना केहन नाम है देखियौ गाइस। ई धान ई जगह पे धान रोपेले एते, ओहू साइड है गाइस, ओहि साइड हम नहि जेबै, पानिए पानी लागल है, बहुते पानी है। देखियौ ने केना केना हम चलै छी से। अहू साइड देख सकै छी, इहो धान रोपा गेलै। मतलब एतऽ से लेकर एते जते जमीन होतै सबमे धान रोपा गेलै गाइस। सोना सवरना कथी भेलौ? की बात रे परमित रे, तोरा गाय बजबो। चलो गाइस, अभी सब कथी कर रही है देखै छी। क्या कर रहे हो तुम लोग? हाँ, क्या कर रहे हो? अरे बाप रे, माउस भात खाइ छी। जन जन बनिहारिन माउस भात खाइ छी अकेले अकेले। खाउ ना। सर, अहाँके नहि देलक? अहाँके नहि देलक? ई सब खेबै ने। एकटा के देखिए, आरे तोरी के, गिरा नहीं दे रौ भूत। पबै छै कि नहि पबै छै तऽ कही ने। काटि लू ना। किसी का धऽ देतौ। धऽ दियौ। सब गोरा लागल है। हाँ, हम स्कूटी में बौआ के कतऽ लेने अतियै आइ? आ उ बैग पहिले काम है। बैग कहिया काम है? बाक ओहिमे रहतौ तोहर बेटी। अरे बाप रे बा, फैल फैल बदमाश। पूरा एकटा बिछौना अकेले कैप्चर करी है। काल्हि खुमन हम सब गाना के अथी करै छली नै तऽ प्रैक्टिस। हाँ, प्रैक्टिस करै छली तऽ कते नाची छलैया दीदी। कूद कूद के नाचे, कूद कूद के नाचे। खूब किचरैया। उ जे चलऽ लगतै ने तऽ नहि नाचऽ शुरू करतै, चलते नाचऽ शुरू करतै, एते तऽ एकदम गारंटी है। बाय गाइस। नीक से जाब दीदी, बाय। ओके। बिछल उखड़। By. Have a safe journey कही। Safe journey. Thank you, bye. Safe journey. Okay, thank you, bye. हमरा घुमबला चलू ना दीदी। वीडियो कॉल करू, बौआ के देखाओ। दीदी, हमरा कहियो। तो हाँ, देखियौ गाइज, हम सब रोपनी गीत शूटिंगके तैयारी करै छली, मतलब रोपनी गीतके प्रैक्टिस करै छली आओर एक आदमीके हम करबबै छली। तऽ देखियौ दीभा कते उछलि उछलि कऽ डांस करी गीत सुनि कऽ, मतलब हमरा सबके देख कऽ हमरा सबके कॉपी करै छलै एकदम ओ। मतलब एहन डांस करै छलै, उछल कूद करै छलै। आ यदि चलऽवला होती तऽ ओ कूदि कूदि कऽ डांस करती, लेकिन चलऽवला नहि छलै, ताहि दुआरे मम्मी पकड़ने छलै एकदम आओर बढ़िआँसँ डांस करै छलै, हमरा सबके देखै छलै गाइस। ओके साथी सब, तऽ ई रोपनीके गीत हमसब प्रैक्टिस करै छलियै। रोपनीके गीत रिलीज भऽ गेल अइ अरुण विजया ऑफिशियल यूट्यूब चैनलपर, जाहिपर हमरा सबके सब गीत, जट जटिन, कथी कहै, दसैँके गीत, अहाँके बोलबमके गीत, ताहिके बाद डाइनके गीत, जतेक गीत रिलीज भेल हइ, उजरा मिठैया सब, उहे अरुण विजय ऑफिशियल यूट्यूब चैनलपर। तऽ जाकऽ जरूर रोपनीके गीत देख लेब। आओर रोपनीके गीतके शूटिंगके ब्लॉग हम काल्हि अहाँ सबके अपलोड करबै, तऽ जरूर देखब आओर लाइक शेयर सब्सक्राइब जरूर करब आओर बहुते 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 प्यार देब हमरो, हमर पूरा कलाकारके आओर हमर बौआके सेहो। गाइस आइ रातिमे एकटा भूतके देखियौ, छोटका भूत। देखी ने अपन मुंह देख के हंसी। ओ बाबो, काजर लगा देलकै मम्मी, एते लेप लेलकै कि पूरा। देखियौ ने, ई कोन बच्चा है? हंसी देखी ने, अपन मुंह देख के हंसी। नहीं, ये दीवा बिल्कुल भी नहीं हो सकती। देखिए। देखी ना, हंसी। हंसबो करी बा बदमाश। देखी ना। पूरा काज से लेप लाप कऽ के तब हंसै। देखी तऽ लो। जीवा? नाक को पूछि दिनु, मुख दे दे। छूहू नहीं दे, मुंह में छूहू नहीं देते बदमाश। कार्टून। ए, मिठू मिठू। मिट्टू का चढ़ाइए। देखो देखो, कालू मदारी आया, कालू मदारी आया। देखी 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 देखी। खै हात ल्याऊ, हात हात हातमा कालो छ यहाँ, कालो कालो लाग्यो कालो। छि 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 छि, काली माता एक भयो। खै हेरौँ अब। गुड, अब ठीक है, अब ठीक है। ओ लो लो लो, नो नो, कालू मदारी। सुत, अब सुत सुत। हाँ बन जीता जीता। गाला में, गाल में माया कर देलकै। आओ बाओ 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 बाओ, आओ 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 आओ। धोएको लुगाहरू पनि पट्याएर राखेको। नानी, ओ नानी, ये कौन है? आ! देखा संगत का नतीजा। एकर आँखि के अथी आँखिमे काजर छलै, ओ हमर गालमे लागि गेलै। मतलब आँखिमे रहो तऽ काजर, गालमे हेता करखा। देखिए guys. Okay guys, good night. ई तऽ सुतबे नहि करै है सच्चो। पीछे अखन 10:30 बजि गेलै। सोचली कि सुततै, तखन तऽ नाचि नाचि के नाचि नाचि के अहाँ सब वीडियो देखली कते नचलै, तैयो नहि थाकल। अखन तऽ नचिते है, कथी कहू, दुनू ठेहुनी भऽ जाइए, एना एना नचैत रहै। गाइज, सुतऽके नामे नहि लै, कथी करू। Okay guys, bye, good night, have a sweet dream, nice night, bye, good night, Jai Siya Ram.